की भेला, की भेला? अरे पकड़ पकड़ पकड़, नीक से, नीक से पकड़। रह रह, अस्थिर रह, अस्थिर रह। आब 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 आब। की भेला? आब आबि बेटा। अरे कतेक खो खो करबा? रह, रह ना, रह। आ सुना, की भेला तोरा? की कहबह बाबू, हमरा कोने कहै छै ओ वायरस से ने भए गेलै। वएह कहलियै कोन चीज, बेचैन भए गेलहुँ, खोखी। रह ना। वायरस ने चलि गेलै, वायरस जो की कहबह। रह ना बुढ़वा, आइ सुना। हमरा तऽ कुछो ने सापुत जाइ छै, वायरस बुझाइ छै चलि गेलै। ऐ रह ना, सुना सुना, बंद हुआ ना, रह ना। ए, चुप। सुना, हम कहै छियै तब सुनै छ? अहाँ कहना। कतौ बाहर गेल छल? हँ, गेलियै। आँय? टोल उखाड़े रह। तोरा ई जे शंका भए गेलै, तोरा कोरोना वायरस कहै छथ, भए गेलै? कोरोना वायरस भए गेलै हमरा। नहि छै। सुन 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 सुन, सबसँ पहिने तोरा ई मास्क लगाबऽ पड़ै छै ओहिसँ बचै के लागी। ओहो। पहिने ई मास्क लगबऽ तऽ। एना कऽ लगबऽ, कानमे लगबऽ। ई अस्पताल द्वारा तोरा देल गेलै है, बुझलह? एहिना रह। सुन, आब बजऽ। की कहबह? कोरोना वायरस हँ। मना नहि आबै छै। कोरोना वायरस से बचे के लागी, बुझल ने? हँ। टेस्ट करे रह रह। आ घोटी मिला जाओ, की कहबह? तोरा बेसी खोखी होइ छ? बेचैन भए गेलियै, ओ पोसा छलै। हूँ? ओ कहुना कान लगलै तऽ हम जे रस्तामे चलि जेतू। छिकनी छिकै छ? सर्दी जकाँ बेसी आबै छ? बेसी परेशान भए गेलियै। आँय? बहुत परेशान। कपार दुखाइ छ? ई सर दर्द करियै, कटा कटा नहि। सुन, एहने अवस्था सबमे कोरोना वायरस कहै छै, बुझलह? लेकिन तोरा भेल नहि छ अखनी, तोरा शंका पैसि गेल छ। सुन, एकर लागी बचे के लागी तोरा अखनी जे जाइ छै कतौ तऽ सबसँ हम अनुरोध करै छी जे अपने सब एहि जनचेतना के रूपमे एकटा एकरा प्रचार प्रसार के रूपमे लेब। कोरोना वायरस अहाँके एक दोसर से सड़े वाला रोग छियै, सड़ै छै। ताहिके लागी अहाँके रोगी जे छै से छींकतै, खोखी करतै, तऽ ताहिसँ एक दोसरसँ बैक्टीरियाके रूपमे ई वायरस सड़ै छै। तेहन किसिमके छै। तऽ अपने सबसँ हम अनुरोध करै छी, अहूँके हम कहि रहल छी जे कोइ भी ककरो मिलैयो लए छै तऽ अपना नमस्कार करबै, हाथमे हाथ नहि मिलायब, श्वासमे श्वास नहि मिलायब। ठीके। बुझि गेलियै? कहलियै डॉक्टर बाबू, हमरा के तऽ पूछू की जाने गेलियै, मने कहलियै। हँ, तऽ हाथ मिला कऽ लगमे, बुझलियै? हँ। आओर जखनी भी ई जे देलहुँ अहाँके, एहना मास अहाँ हरदम लगेने रहबै। अहाँके कोरोना वायरस नहि भेल यऽ, अहाँके शंका पैसि गेल यऽ। अहाँके सर्दी किसिमके मात्रे भेल यऽ, कफ भेल छल। अहाँ डरे से जे छै से भयभीत भए गेलियै। एहि भयभीतो से लोग बीमार होइ छै, बुझल गेलै? तऽ कोरोना वायरस छै अहाँके से ने, ओहिके लागी बचैके लागी साबुन पानी से बढ़िया से हाथ धोअ पड़तै। अपन सर सफाइ राखऽ पड़तै। लोग श्वास से श्वास न मिल, लोग खोखी करते, छींकते, तै सब से श्वासा नहीं मिलना चाहिए। ओहि सबसँ सड़ै छै अहाँके। बड़का बेसी भीड़ भीड़क्का मे नहि जायब, बुझलियै? एहन किसिम के करब, हरदम अहाँ मास्क लगेने रहब। डॉक्टर बाबू, तऽ हम तऽ हटले रहबै। हँ, मास्क, बड़का बड़का मास्क सबमे नहि जायब। नहि। एकदम अहाँ सब बचि कऽ रहब। हँ। आओर की कहै छै जे जेना माछ मांस ई सब सब अपने सब अखनी सचेत रहू। अच्छा, ठीक विभिन्न छै। किसिम के संक्रमण विभिन्न किसिम द्वारा आबि रहल छै, तऽ अपने सबसँ अनुरोध करै छी हम जे माछो मांस अखनी नहि खायब। अच्छा, ठीक छै डॉक्टर बाबू, जे अहाँ कहबै अहाँ तऽ हम ओहीमे। अहाँके कोरोना वायरस नहि भेल यऽ। अहाँके जे शंका यऽ, हम चेक केलियै यऽ, अखनी अहाँके कोरोना वायरस नहि छै, बुझल गेलै? अच्छा, कहू ने। एकदम शंका नहि करू, लेकिन हँ, हरदम सचेत रहू। रहू। बीपीओ जाँच लिअ, हमरा केना छै हो, हम जीअब कि नहि जीअब। देखियौ, हमरा तऽ डर भए गेल, पता नहि लेकिन हम खतम छलहुँ। बाबू जगह, डॉक्टर बाबू जगह। बीपी और अहाँके एकदम सुरक्षित यऽ, बढ़िया यऽ। कनि कफ के शिकायत यऽ? हँ। अपने के कफ वाला दवाई दए दै छी, अहाँ खायब, अहाँके कोरोना वायरस नहि है, शंका नहि करू। बुझलियै? एकदम भीड़ भीड़क्का से बचल रहो। डॉक्टर बाबू। नियमित रूप से अहाँ जे छै से हाथ साबुन पानि से धो। टॉयलेट जेबै एबै, एकदम साबुन पानि से हाथ धो। एकदम सफा सुधर रहबै, भीड़ भीड़क्का में नहि जेबै। नहि बाबू, नहि जेबै। हाँ, लोग का श्वासा में श्वासा नहीं मिलना चाहिए। खोखी करते, छींकते, तेहन किसिम सबसे अपने सब बचल रहो तऽ निश्चित रूप से अपने सबके नहि लगते। बुझल गेलै? लिए, शंका नहि करू। बस अखनी रोकथाम के लागी इएह बहुत बड़का छियै। हम अहाँ सतर्क से जे चलबै तऽ वएह ठीक छियै, ओहि से हमरा अहाँके ओहि रोग से बचि सकै छी। चलिए, श्रोता वृंद से हम नमस्कार करै छी जे अखनी विश्व भरि में देखै छियै एहन किसिम के प्रकोप छै। एकटा डॉक्टर के रूप में हम अपने सबके नजर में देलहुँ हँ। अपने सब अपनैयो सब बचे के लागी बहुत बड़का भीड़ में नहीं जेबै, सोसा से सोसा मिला के गप नहीं करबै। यदि हाय हेलो करे के छै तऽ नमस्कार द्वारा करबै, हाथ मिला के, हाथे मैले कए के अपने सब मिलब नहीं। और श्वास से बचे के कोशिश करब, जे बड़का भीड़ भड़क्का में नहीं जाब और हरदम साफा सुधार पर ध्यान देने रहबै। सफा सुधार रहते तऽ विभिन्न किसिम के रोग सब बचबै। कोरोना वायरस ने विभिन्न किसिम के रोग सब बचबै। नियमित रूप से हाथ धोबै साबुन पानि से और सर सफाई पर ध्यान देबै। अपने सब एते यदि करैत रहबै तऽ जरूरे बचल रहबै। तऽ नमस्कार। नमस्कार, नमस्कार।